अब अहाँ तोरे घूमे आयल छी तऽ सुंदर नहीं लागे पड़ले। आ सुनू ने, भले साड़ी पहन लेने छी। हाँ तो। अहीं ससुरा के आदमी सब कहीं चिन्ह लेत ना फेनु। हाँ। तो ठीक न होय। से तो है, आ कोई हमरा चिन्ह लेलकै तऽ हमर तऽ बैंड बजि जेतै यौ। अहाँके बैंड जे बजबे करत, हमरा तऽ पूरा तौसा पिटा जेतै। अहाँके घर वाला कतऽ है? रिक्शा वाला है, कतौ कतौ भाड़ा में गेल हेतै। हाँ, तऽ रिक्शा वाला के औकात की रहतै? से तऽ है, तैला तऽ हम अहाँ जोड़े छियै ने, आँय? मुँह झौसा जोड़े केला रहबै? केला रहबै? लोग कथी कहतै? रिक्शा वाला के घर वाली, रिक्शा वाली। आ हमरा देखी तऽ हीरो के घर वाली हीरोइन। मतलब हमरा जरे अहाँके एहनो रिश्ता है ना, तऽ अहाँके शान है। से तऽ अहाँके घर वाला रिक्शो जे चलबिए ना तऽ रिक्शे चलबही ना। से तऽ है, वो बिना तेल वाला। आ मालूम है कते देर रुकबिए ये? बड़ रौदा लगी लेकिन। रिक्शो ए वो रिक्शा देखै छी, अबै छी, रुकाउ तऽ रुकू। सुनू ना, हम कन मुंह झापि लै छी। अरे बाप। छीन लेतै तऽ। हाँ, आ रिक्शा वाला के रिक्शा वाला संगतिया होय है की? ओ रिक्शा, अरे की बात कहते, रिक्शा चलबी छै तऽ चल ना। ए बेटी, रिक्शा वाला छै तऽ रिक्शे वाला जगह रहबे, बात करबे ना कतऽ जाबे? एक बारी ड्राइवर जगह बात नहीं करना। चल। चल, अरे चल ना, हमर घूम में जते कहबू तते रोकी है। बड़ी बढ़िया लगे छै बैठे में ना। हाँ। ए रिक्शा वाला। हाँ? दिन भर में कितने रुपया कमा ले जी? आ भेल 1000-1200 भऽ जाइ छै। अरे रिक्शा वाला के औकात की? से तऽ है, हमर वाला तऽ हजारो रुपया नहीं कमाए है, 200-300 रुपया लागे दे तो। सुन न भाई। कहू ना। ई हमर घर वाली न है, एकरा एगो रिक्शा वाला के घर वाली, बुझली, ओकरा हैं? उठा लेने छियै। बाप रे, ई तऽ बहुत बहुत गजब के आदमी छी आयु। कथी भेलै यौ? नहीं, ओकरा कहि देलियै कोनो बात ई बात है तो अपने लड़की है। हाँ, हेतै हेतै। आ नहीं तो चीन जो हम केहन आदमी छी, हमने नाम असगर हुआ। ना ना मालिक, ना ना ना। हमरा से पूरा एरिया डराई है। हम कोन बात यौ? कतौ नहीं बाजब। नहीं जरूरी छी दूसरे बात, एंजॉय करो ना खाली। एक बात कहिए रिक्शा वाला। कहू ना, कहू ना। तोरो बियाह भेल हौ? हाँ हाँ, हमरा बियाह भेल है। तोरो घर वाली? हमर घर वाली उ ब्यूटीफुल छै, ब्यूटीफुल। तोरो सबके घर वाली ब्यूटीफुल रे? हाँ हाँ, की बात करै छी मालिक, एक नंबर छै हमर घर वाली, नंबर 1। रिक्शा वाला सबके औकात कथी रह यार, 1000-1200 रुपया कमाए वाला आदमी के की रहती वैल्यू? हमरा बुझाय तोहर सबके घर वाली तो पूरे दुखित में जिंदगी बिताबित होतु ना। नहीं नहीं मालिक, एक नंबर बढ़िया से रहै छै, बड खुश छै। तोहर घर वाली? जी। तोरो सबके जिंदगी हो ना। मालिक यो, अहाँ सबके जिंदगी कनी बढ़िया छै, ओहिसँ कनी कम हमरो सबके छै ने। अहाँ सब दालि भात 5 गो तरुआ तरकारी खायत हब, दालि भात चटनी हमहूँ सब खाइ छी मालिक। हाँ तो वैसे बेसी औकातो नहीं ना हो तोरा सबके। रिक्शा चलबै छै, रिक्शा चलबै वाली के घर वाला, घर वाली के मतलब की औकात? से तऽ है, अहाँ ठीक कहै छी यौ। है। रिक्शा जे चलबै है ना, 200-400 रुपया होय। आ हमरा बुझाइए ई चीज के अनुभव तऽ अहाँ से बेसी कोई नहीं बुझित होतै। हमरा से बेसी क्यों नहीं बुझिए। आ छोड़ू ना, हम एगो छी ना। एगो टिकली वाला रिक्शा वाला सबके दांत से पसीना गिरे है, रिक्शा वाला सब तऽ से घुस अथी रहे। हम तऽ कहै छी रिक्शा वाला के जिनाइ बेकार है धरती पर। तो नहीं भाई, तोरा बुरा नहीं माने है, बुझले ना, जे हकीकत से बात कहै छी। पहले रिक्शा वाला ना, ना, ना। घर वाली सब भाग जाए है कि तो। यौ, केहन बात बजै छी? नहीं नहीं, कहू तऽ। आय? यौ, एहन बात नहि बाजू, हमरो सबके घर में घर वाले छै, घर से नहीं निकलै छै। भैया हाँ, तोरा नहीं कहै छियै, दोसर रिक्शा वाला। हाँ हाँ हाँ। है। नहीं नहीं, हमर घर वाली ओहन नहीं जाइ छै मालिक। हाँ। एगो बात अहाँ से पूछू? आप पूछ रहे में पूछे के कोन बात है? नहीं मालिक, नहीं मालिक, पिता जायब अहाँ की? ए, हम केला पिता? बोल ना। कह के तर्क हमर ई छल जे ई जे बजैया जे कनिया, जे कनि हमरा कनिया के आवाज जिका जेना मिलैत रहे, तेना बुझाइया। कथी बजले है? हमरा कनिया के आवाज जिका जेना बुझाइ मिलैया। ए, अगाड़ी ताक अगाड़ी। नहीं, नहीं। नहीं तर चल मालिक। छै रिक्शा आवाज मिलबै छै। नहीं मालिक, हमरा कनि हमरा मतलब हमरा एकरा में तोरा घर वाली में आकाश पाताल के फर्क है ने रे। नहीं मालिक, मने बुझाइया कनि भैया हल्का। तू तो हमर भैया जेहन छौ भैया। कहै छी ने मालिक, बुझाइया कनि कनि आवाज। हे पागल भऽ गेल छै तू? एकरा में तोरा घर वाली के आवाज मिलतो रे? दिमाग नाम के चीज नहीं है कनिको। नहीं मालिक, कनि हमरा हल्का हल्का बुझाइया। ए, चल अपन काम कर। माय गे यौ, हमरा तऽ ये एकरा जगह आवाज लगी हमर घर वाला छै कहियो। साचो? हाँ। बाऊ। ये ने को के ठार ठार बजैत रहे उ। ओहने है की? हाँ, पता नहीं की जाने। आइ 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 आइ, एकरा डॉक्टर छी की? आइ चल चल। चल त बढ़ अगाड़ी बढ़। चलबै छै रिक्शा आ बात करै छै शेर जकाँ गधा नहीं तर। हमरा बुझाइए एहि रिक्शा वाला के छोड़ि दी, नहीं पैसा दऽ कऽ उतरि जाइ छी। माय के डर होए, मुंह तो नहीं देखने छी। अरे रिक्शा वाला भऽ गेलै, हम उतरि गेलै, चलि एली हमर जगह रोका तऽ। आइजा। हाँ। हां रोक। उतरा। कते रुपया भेलै बोला? 50 रुपया। हैं? है ये दो जल्दी जल्दी बोल यार, 50 रुपया कथी पैसे लूटी छी यार तू सब है? नहीं 50, लेकिन एकटा बात। कथी? हमरा कनी कनी शंखा जी का बुझाइ ए, कथी के शंखा? यौ कनी कनी राखै कुछ कनी। है, चल। हम अपन घरवाली के गेला कि तोरा मुंह घाप रे? यो ए ए तो त कहै छलियै माल पटौने छी रौ। हैं? शेर अली काहे? से कहै छलियै आइ बंद रे। कहै छलियै तो से नहीं कहै छलियै तो। हैं? हैं? हम व्यक्ति धूप में एक एक रुपया जमा कर के घर में धरे छी आ तू छौरा सबके साथ गुलछर्रा उड़बै छै। हैं? चल चल तो बता अइजा की तो घर बतेबो। चल बैठ बैठ, चल तोरा घर बतेबो। हमर भाई चले उ। ई तोहर, ई तोहर भाई छलो? भाई छलो ई तोहर? चल तो कनी घर घरे त चल।